नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में बृहस्पति दिन 2 से 11 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 8018 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 197 आ 1433 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 14 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,19,255 पहुंचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में 11,549 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भ चुकल अछि। त बीतल 24 घंटा में 329 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। एहि संगे नेपाल में 8,05,900 संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 6,105 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 97 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सप्ताहव्यापी कार्यक्रम विवाह पंचमी महोत्सव संपन्न भेल अछि। बृहस्पति दिन राम कलेवा विधि भेल संगे एहि वर्ष विवाह पंचमी महोत्सव संपन्न कयल गेल अछि। विवाहक बाद मिथिलांचल में मोहक कहल जाय वाला विधि होइत अछि। मोहक में दुल्हा के खीर खुआबऽ परंपरा चलैत आयल छल त मोहक अर्थात राम कलेवा विधि समेत जनकपुर धाम में विवाह पंचमी महोत्सव अंतर्गत संपन्न कयल जाइत अछि। जानकी मंदिर के प्रांगण में बनल मडवा में बैस क मोहक के लेल रघुवीर चारू भाई खीर ग्रहण करैत छथि। राति तक विवाह भेल मंडप में बैसबाक चारू भाई के खीर खुआल जाइत अछि त एहि के मिथिलांचल में मोहक कहल जाइत अछि। नेकपा माओवादी केंद्र प्रदेश 2 के अधिवेशन जनकपुर धाम में होब जानकारी देल गेल अछि। आगामी मंसिर 25 गते शनि दिन जनकपुर में होब उद्घाटन सत्र के लेल तैयारी तीव्र कयल गेल माओवादी केंद्र प्रदेश 2 के संयोजक प्रहलाद बुढ़ाथोकी जानकारी देलथि। हुनकर अनुसार उद्घाटन सत्र के संबोधन वर्चुअल मार्फत केंद्रीय अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड करता। प्रचंड के अलावा माओवादी के एहि प्रदेश स्थानीय समिति सदस्य सब गिरिराज मणि पोखरेल, मातृका प्रसाद यादव आ गणेश शाह लगायत संबोधन करबाक कार्यक्रम रहल संयोजक बुढ़ाथोकी के कहब अछि। हुनकर अनुसार अधिवेशन में प्रदेश 2 के 8टा जिला से करीब 1000 गोटी अधिवेशन प्रतिनिधि सहभागी हैत। 136 पालिका से 600 संयोजक आ मनोनीत क 1000 प्रतिनिधि अधिवेशन में भाग लेबऽ लागल छनि। प्रदेश 2 में 36 पालिका मध्य अखन धरि 75% में पालिका अधिवेशन संपन्न भेल अछि त 25% में बाकी रहल माओवादी केंद्र जानकारी देने अछि। नेपाली कांग्रेस के केंद्रीय कार्य समिति बैसार से 3 प्रतिवेदन आ 1 अनुमोदन सहित प्रस्ताव पारित कयल गेल अछि। बृहस्पति दिन पार्टी कार्यालय सानेपा में बैसल बैसार से महाधिवेशन में प्रस्तुत कर महामंत्री दय पूर्ण बहादुर खड़का आ संसार कोइराला के लिखित प्रतिवेदन पारित कयल गेल अछि। तहिना लेखा संबंधी प्रतिवेदन आ पार्टी के नीति तथा प्रशिक्षण प्रतिष्ठान के प्रतिवेदन सेहो पारित केने प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देने छथि। बैसार में कांग्रेस के खाता में 10 करोड़ रुपया मौजदाता रहल शर्मा जानकारी देलनि त एहि संगे अनुमोदन संबंधित प्रस्ताव सेहो पास कयल गेल अछि। 3 प्रतिवेदन आ 1 अनुमोदन संबंधी प्रस्ताव के आब महाधिवेशन में ल जाय हुनकर कहब छल। ओ अखन के महाधिवेशनक बाद नीति महाधिवेशन जल्दी होब जानकारी देलथि। बैसार में वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल सहभागी नहि भेल छनि। पौडेल अपने बैसार में सहभागी नहि होब जानकारी करौने प्रवक्ता शर्मा के कहब अछि। तहिना पदाधिकारी थप करबाक प्रस्ताव बैसार में नहि आयल हुनकर कहब अछि। पूर्व निर्णय गरिसकेकै छ। जहाँ नेपाली कांग्रेस पार्टीका शुभचिन्तक, शुभेच्छुक सदस्य कसैलाई पनि देशभरि नै कांग्रेसको अधिवेशनमा नीति र कार्यक्रमको विषयमा अहिले कम छलफल भइरहेको छ भन्ने लाग्यो भने अहिले त्यो सेड्युलमै नरहेको कुरा मैले फेरि पनि स्मृतिको लागि पार्टीको तर्फबाट आग्रह गर्न चाहन्छु, स्पष्ट गर्न चाहन्छु र नेतृत्व चयनमा केन्द्रित भएर नीति अधिवेशनबाट त्यो विषयमा नेपाली कांग्रेस जाने भन्ने पूर्व निर्णयलाई फेरि पनि म स्मरण गराउन चाहन्छु। हामीले पूर्व निर्धारित गरे बमोजिम यी विषयमा जाँदैछौँ भने बमोजिम आज 4वटा कांग्रेस के केंद्रीय महाधिवेशन शुक्र दिन से काठमांडू में शुरू भर जा रहल अछि। महाधिवेशन में नेपालक राजनीतिक दल के नेता सबके साथे भारत से सेहो विभिन्न दलक नेता सब सहभागी होब प्रवक्ता शर्मा जानकारी देलथि। 15वां संघीय सांसद दिवस 2078 के अवसर में सिंह दरबार में रक्तदान कार्यक्रम के आयोजना कयल गेल अछि। संघीय सांसद सचिवालय आयोजना केने रक्तदान कार्यक्रम के सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा शुभारंभ केलथि। ओ कोरोना के जोखिम कायम रहल समय कयल गेल रक्तदान के निके बड़का महत्व रहल जानकारी देने छनि। संघीय सांसद दिवस के कार्यक्रम निके नीक संग आगा बढ़ल हुनकर कहब अछि। ओ सबके कार्यक्रम के सफलता शुभकामना व्यक्त केलनि त कार्यक्रम में सभामुख सापकोटा रक्तदान केनिहार सबके प्रमाण पत्र सेहो वितरण केने छथि। सप्तरी के डाकनेश्वरी नगरपालिका 6 में सर्पदंश प्राथमिक उपचार केंद्र के शिलान्यास कयल गेल अछि। निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के ख अंतर्गत डाकनेश्वरी नगरपालिका 6 पातो बाजार में नगरपालिका के प्रमुख शिव नारायण शाह आ उप प्रमुख इंदु कुमारी यादव संयुक्त रूप में केंद्रक भवन निर्माण के बुध दिन एक समारोह बीच शिलान्यास केलथि। प्रमुख शाह सर्पदंश प्राथमिक उपचार केंद्र के शिलान्यास करैत सर्पदंश के रोगी सबके जल्दी से जल्दी इलाज व सेवा सुविधा पाब सकबाक विश्वास व्यक्त केलथि। ओ सांपक कटाई से अल्प आयु में किनको मृत्यु हेनाइ दुर्भाग्यपूर्ण रहल जिक्र करैत उत्कृष्ट सेवा सुविधा संपन्न इलाज जनता पैत वह उद्देश्य के साथ केंद्र के स्थापना होबय लागल जानकारी देलनि। अपने ठाम में सर्पदंश ओ रोगी के जल्दी आ नीक इलाज तथा सेवा आब जनता के आशा व विश्वास पूरा करय लेल एहिमे काज करबाक स्वास्थ्यकर्मी के सेहो आग्रह केलनि। ओ जनता के आस विश्वास निराश में नहीं बदल जेहन सब गोटे के साथ संगे स्थानीय स्वास्थ्यकर्मी डाकनेश्वरी नगरपालिका के संपूर्ण सदस्य सबके धन्यवाद ज्ञापन समेत केलथि। सर्पदंश प्राथमिक उपचार केंद्र 78 लाख के लागत में निर्माण होब जा रहल जानकारी देने छनि। राष्ट्रपति विद्या भंडारी समक्ष राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के अध्यक्ष तपन बहादुर मगर आजू आयोग के 2077-78 वार्षिक प्रतिवेदन पेश केने छनि। आयोग नेपाल के संविधानक धारा 294 बमोजिम ई प्रतिवेदन पेश केलथि। नेकपा माओवादी केंद्र पार्टी के प्रवेश कमिटी पदाधिकारी के संख्या बढ़ाव निर्णय केलक अछि। पार्टी कार्यालय पेरिस डाडा में बृहस्पति दिन बैसल माओवादी स्थानीय कमिटी बैसार से प्रदेश में पदाधिकारी के संख्या 7 गोटे से बढ़कर 9 गोटे पदाधिकारी बनाव निर्णय प्रवक्ता कृष्ण बहादुर मगर केने जानकारी देलथि। आब माओवादी केंद्र के प्रदेश कमिटी में अध्यक्ष, 3 उपाध्यक्ष, सचिव, 3 गोटे सह सचिव आ कोषाध्यक्ष रह हुनकर कहब अछि। बैसार से केंद्रीय सदस्य के प्रदेश तह में जाय जोड़ नहीं देब मुदा स्वेच्छा से जाय चाहने के नहीं रोकबाक निर्णय सेहो कयल गेल अछि। तहिना माओवादी प्रदेश समिति में सदस्य सबके संख्या सेहो बढ़ाओल जायत। जाय अनुसार प्रदेश 1 में 259, प्रदेश 2 में 271, बागमती में 275, गंडकी में 229, लुम्बिनी में 253, कर्णाली में 211 आ सुदूर पश्चिम में 223 सदस्य प्रदेश कमिटी बन प्रवक्ता महरा जानकारी देलथि। प्रदेशमा यो दोस्रो निर्णय प्रदेश पदाधिकारीमा 7 जना भन्ने छ पहिले, अहिले हामी 9 जना बनाउने निर्णय गर्यौँ। 9 जनामा 1 जना अध्यक्ष, 2-3 जना उपाध्यक्ष, सचिव 1 जना, सहसचिव 3 जना, कोषाध्यक्ष 1 जना, यो 7 ले 9 बनाइयो। माओवादी केंद्र के प्रदेश सम्मेलन 25 गते अगहन में होबय लागल अछि। विवाह पंचमी के मौका पाबि कऽ लूटपाट आ चोरी केनिहार अपराधी सबके धनुषा प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। प्रहरी भीड़ भाड़ होय वाला स्थान समेत 47 गोटे के हिरासत में लेने अछि तऽ हिरासत में रहल मध्य 27 गोटे महिला रहल अछि। अधिकांश बगली मारा भारतीय नागरिक रहल छनि। सामान्य वेशभूषा में देखल जाय वाला ओ सब भीड़ भाड़ होय वाला स्थान जानकी मंदिर 12 बीघा मैदान से आशंका के आधार में नियंत्रण में लेल गेल अछि। सीताराम विवाह महोत्सव के बाद अनुसंधान खत्म केलाक बाद ओ सबके छोड़बाक जानकारी देल गेल अछि। एहि अवसर में प्रत्येक वर्ष बगली मारा सबके पकड़ाव कयल गेल अछि। सप्तरी में भूमिहीन के लाल पुर्जा वितरण कयल गेल अछि। भूमि व्यवस्था सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री शशि श्रेष्ठ अग्नि साइन कृष्ण सावरण गांवपालिका के गांव ब्लॉक में रहल भूमि हीन सबके जगह धनी प्रमाण पुर्जा वितरण केने छनि। बुध दिन आ बृहस्पति दिन अग्नि साइड कृष्ण सावरण गाउँपालिका आ तिरहुत गाउँपालिका के गांव ब्लॉक में रहल 700 घर परिवार के जगह धनी प्रमाण पुर्जा वितरण केने सरकारी तैयारी अछि। जगह धनी प्रमाण पुर्जा वितरण करैत मंत्री श्रेष्ठ या पुष मसांत भीतर में देश भरक नापी भ चुकल गांव ब्लॉक के नागरिक के जगह वितरण होबा जानकारी देलनि। मंत्री श्रेष्ठ भूमिहीन दलित सुकुमवासी आ अव्यवस्थित बसोवासी के समस्या समाधान कर राष्ट्रीय भूमि आयोग गठन करैत काज शुरू कर चुकल आ मुक्त हलिया कमहलिया कमहैया के पक्ष में काज कर आ ओ सब के वास्तविकता अध्ययन करैत कार्यदल बना कर काज शुरू कयल गेल हुनकर कहब छल। विश्व स्वास्थ्य संगठन WHO Covid के नया वेरिएंट ओमिक्रॉन खोप लगाबि चुकल आ एक बेर संक्रमित भ चुकल व्यक्ति के आसानी से लागत जानकारी देलनि, मुदा एहि के लक्षण सामान्य देखल गेल WHO प्रश्न केलक अछि। दक्षिण अफ्रीका के पिछला तथ्यांक में एक बेर संक्रमण भ क भेल व्यक्ति वा खोप लगाबि चुकल सबके सेहो ओमिक्रॉन तीव्र गति से लागि रहल देखल गेल विश्व स्वास्थ्य संगठन के प्रमुख टेड्रो एडहामियम गेबेरियस जानकारी देने छनि, मुदा तीव्र रूप से निष्कर्ष में पहुँचऽ से पहिने और बेसी तथ्यांक अध्ययन करऽ आवश्यक भेल हुनकर कहब अछि। ओमिक्रॉन के लक्षण संबंध में प्रष्ट तथ्यांक उपलब्ध कराबऽ समेत प्रभावित देश सब के ओ अनुरोध केलथि। दक्षिण अफ्रीका में फैलल ओमिक्रॉन वेरिएंट अखन नेपाल लगायत के 45 टा देश सब में भेटल अछि। प्रभावित देश सब के सीमा में कड़ाई करऽ के साथे विभिन्न प्रतिबंधनात्मक व्यवस्था लागू कयल गेल अछि। वायरस के लऽ कऽ लापरवाही नहि करऽ सेहो टेड्रोस सर्वसाधारण के अनुरोध केलनि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। जापान के कोगिसिया में बृहस्पति दिन शक्तिशाली भूकंप गेल अछि। स्थानीय समय अनुसार आज भिनसर 11:05 में 6.0 मैग्नीट्यूड के भूकंप गेल जापान के मौसम विज्ञान एजेंसी जानकारी देने अछि। एहि के केंद्र बिंदु 29.4 डिग्री उत्तर आकांक्षा आ 20 किलोमीटर गहराई में 129.4 डिग्री पूर्व देशांत में रहल अछि। ई शक्तिशाली भूकंप के बाद अखन धरि सुनामी के चेतावनी जारी नहि कयल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।